कोन पीछा ओकरा बारे के मुंह में ठेकान छै बजे के मुंह में तमीज तोरा सना पुतोह छै कोना कथी ला लाठी तू चमकाबै छी मार ने हम दरियो से हे तेरी में करै छै कहै छै केना कराई न नहीं नहीं एक बेर दियो कहीं ना हमरा डर है नौटंकी। एकरा मारते तऽ अखन से हम देखा दै छियै यहाँ ओना घुमा देतौ। पीढ़िया नहि ने उठाओ पीढ़िया की कहतै बूढ़ भऽ गेल छै लाज शरम छै एकरा चले नहीं पता चले सब खलना में है एको बेर अंगनामे रहै छै सुनै नहि छी सौरी केना छलैए फोन कहै छै गौ बाबू बहुत दिन भए गेलो आबै नहि छी कहै छै चलि जेबै कोना गेलही हां हैया छै कतऽ गेल ने की भेलै ई सब जे एना ढहर डुहर छौ एक रति गोबर माटि से साटि देबही नहि छौ के साटते आइ काल्हि वर्षा बुनी छै साटते के कहलियै की? कामे राजे करे की दैया फोन पर फोन करै छै जे बाबू एक बेरी या नाति नातिन सबटा फोन करै छै हम कहलियै चलि जैतियै एक लपकना भोरे चलि अबितियै तऽ नहि हेतियै हँ तऽ चलि जिह ने एहिमे कोन बात छै जेबही केना छुच्छे हाथ जेबही से हेतौ। छुछे कथी लए जेबै हमरा कथी के कमी छै छुछे जेतै अरे कुछो बा। कुछो कनि ओरिया कऽ दही ने एक बोरा सामान घर में तैक तुइ कऽ राखबै तऽ हेतै अखनियो ए कथी छै छुछे छै हमर घर चौरी ओहि दिना गेलियै केचू साग खाइ छलै कहलियै दाइ दे दालि तऽ कहै छै गौ बाबू सब दिना दालि कतऽसँ लाबबै वएह साग पात कल रह तोड़ि ताड़ि कऽ खाइ छै हमरा रहल नहि ओ जाइ छै छै। तऽ हमरा घर में सड़ै छै की करबै आब अवस्था नहि छौड़ा के कहै छियै जो छौड़ा तऽ इएह डबल कहै छौ मुँह बाबि जा दू छौड़ा जेतै ए छौड़ा छै जाय वाला बहू के छोड़ि कऽ घर दुआर छोड़ि कऽ जाइ छै मेजबानी छै कनि मनि राखने छियै 5-6 हजार टका दए राखलो देतियै छियै धियापुता पैसा लए। राखलो छियै हमहूँ छौड़ी खातिर तऽ ले दही ने छौड़ा छौड़ा मगर सामान ओते जी नहि जोड़ि कऽ राखलो छियै कहलियै जाय लगतै ने बुढ़वा हे तऽ देबै राखल निकालि कऽ कनिए राखि लिहऽ 150 आ दए ने दही अपना देखतै ने अपने तऽ जरि जरि मरि जेतै साड़ी छाती ताड़ी फाटि नहि छौ साड़ी सब किछो छै हम निकालै छियै ने बैठल ने तू छौड़ो सब लए हम लए लेबै कुछो कुछो तही निकाल हम हँ निकालै छी बेल ते गवरिया होइ छियो एगो ने बोरा लिह हेतै से देहे एगो तऽ हेतै अटतै बोरामे तऽ से एक बोरा देबै से किछो निकालै छियै हम कतऽ गेल छी कथी करै छियै तखनिते से ताकै छी अहाँके माँ नहि भेटै छलै कतऽ गेल छलियै से बाप रे बाप सब किछु घरमे देखी कते छै कोना कथी चलि करबै गेलै ई सब? बुढ़वा कोना चलि गेलै सैटा ई सब दए देबै बोरामे बान्हि कऽ देखी हमरा घरमे तीमन तरकारी अछैत हमर बेटी दुख काटै छै हे भगवान देखी सड़ि गेलै सब किछु देखी कहै छै जकरा धन छै तकरा मने ने छै हमरा छै तऽ खेनहारे नहि छै देखी अल्हू आब सभटा सड़ि गेलै कहाँ छै बोरा लाबै छियै एकटा आ ओहि बोरामे दए देबै आ बान्हि देबै सभटाके आ ई करबै कथी अहाँ ई कथी लए निकाललियै तऽ तरकारी कीन के आनने छियै बाजारसँ कथी करबै तरकारी देबै छौड़ीके देबै बेटीके दैयाके देबै सब किछु बोरामे कऽ बान्हि कऽ हाँ बेटीके बान्हि कऽ देतै हमरा आरके बाजारसँ कीन कऽ आनै छै अपना खाय लए ई बेटीके देतै ओ केहन बुढ़िया छै घर उजरने बुढ़िया बैलो छै एक डिब्बा हे अपने रहलै दए देबै बेटीके देतै खर रहलै दए देबै की करबै जथा छै कि नहि छै ओतऽ पानियो ने देखै छियै कोना बुढ़बा भागि गेलै चटसीना दही ने कने रग जे टूटल छौ ने तोहर रग टूटनाइ हम निकालै छियौ कने कने एकटा सामान अखन निकालि निकालि कऽ राखने छी ने आ कने दैत कला तोरा हम रमा कऽ थोड़ा देखाबै छियौ कने दही बड़े उसारै छी हम कीन कीन कऽ आनै छियै बाजारसँ आ ई ओरियाबै छै घरमे तऽ देखी एकटा ओल छै टुकड़ी सेहो तक निकालि कऽ दै पर तैयार छै दुनियामे कहै छै तब कहै छै साउस ने साउस साउसे होइ छै कहियो कहियो ने माय बनै छै इएह ने कने ओरिया ने बोरा तब तोरा देखा दै छियौ दए दै छियै डालियो झाड़ियो बुनतै तऽ भूसी देतै फुला कऽ माल कऽ एहिमे निकालि कऽ घरे उठे ने जो बोरामे कऽ कसि ई बोरामे कऽ कसि दै छियै ओरिया कते ओरियाबै छी तब बुझियौ ए कथी तू भानर भानर करै छ कथी भानर भानर करै छ तू हैं कथी भनर भनर करै छियै हमे आँय ओ कथी दै छियै देबै ने बेटी के दै छियै कथी दै छियै खाय लए दै छियै तरकारी दालि दै छियै कथी देबै ओल दै छियै देखै छै ने मुरइ दै छियै कोबी दै छियै कथी भए गेलै पानि अहाँके दै बेटा छियै अथी रग तोड़ि कऽ तऽ काम करै लए हम करै छियै ओकर बाप करै छै ने भाय करै छै ने पहाड़ ढाहै छै यहाँ काम करै छै यहाँ आ ओकर बाप करै छै हमरा आरके जे काम करैत करैत एकटा खून पसीना जते बहाबै छियै खून साला से भी एकदम से जेना पानि जकाँ बहैत रहै छै पसीना के अथीमे तते खटै छै हमरा आरके ई तरकारी कीन के लाबना छियै हमे करै लए कि ओकर अहाँके बेटी के दै लए सड़ै छै घरमे तऽ की हेतै ओ खाइ छै हमर घरमे सड़तै हमर घरमे सड़तै हम देबै अहीँके घर छी अहीँके हमर छियै ने छन आन्ना रही लैरा से उठा कऽ घर लैरा से नहि। औरो जाना रही हैं कोन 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 करै छै एकदम कथी के हवा एखन छियौ जेबे ने गे? करै छै फुटली आँख ने सोहाइ छै हमर बेटी आ हम गै, सोहाइ छै एखन। कथी के हवा छियौ गे कहाँ दियौ ने एकोटा सामान तब हम देखा देब। बड़ा डर से नहि देबै बाप ससुरा नहि भेल ससुरा खराब न छी गै, हम खटै छियै घर में हमर घर वाला खटै छै बाप भाय हमरा हम नहि जाइ छियै यहाँ के बेटी जकाँ जे असिया सब रहबै कि हमरा नहिरा से लऽ के एतै ने तब हम खेबै छेबे केलौ देतौ की की देतौ छौ बाटा के हमरा तऽ छै मोटा पैस सब बड़ा एकदम पैस भरल पुरल छै हमर भाय के गे कथी अरे कथी कथी पूरा, कथी कथी कथी? एहन नटीन बनल चलि जाइ छी गे कतऽ लए जाइ छै ई सब गे बेटी के दैया के दै लए जाइ छी एके बुझै छी ने कुछो माय तू हम किछो नहि बुझै छी एके कोन माय छी तू गे कठमिया छियै हम हमरा तऽ ओहिना लगै छौ तोहर भाँज गे गे अपना खेबै कि तू ओहि छौड़ी के देबही कतबो दै छी तऽ ओ कलरबा घरमे जाके बियाह कए देलही दस रुपैआके घरमे इहो देबही सबटा बेच के जेतौ चाटि लेतौ दारू पी जेतौ हँ जानि कऽ तऽ कलरवा घरमे कए देलियै टाका जे गनि कऽ दैतियै अखनी तऽ रहितियै पूजे पूजे किछो नहि देलियै बेटी के नगद तब ने अखन कलरवा घरमे हमर बेटी छै तऽ कमा के नहि राखना छलियै कमा के नहि राखना छलियै नहि तऽ छेक छेक दूटा लंगे छौ। 10 लाख टका गिन के करोड़पति घरवाला कर देतियै नहि तोरा गिन के राखना केना छलियै रहो अपने उठा उठा के दै छै से बेटी के अपना खाली जुबे न करै छै एको बेर ठोर पर बड़ी पकड़ छौ घर पर बड़ी बड़ी एक गोटा चीज दियौ तखन ने तब ठीके यहाँ कहै छौ माय आइ मुँह धरि के चंडाल भेट कर छौ ठीके कहै छौ ओ कहै छौ ने ठीके कहै छौ तोहर घर साफे एकदम केना ने केना करै छी कतौ किछो करऽ लगली दुनू प्राणी हर हर खटखट के अंगना मे राखि दै छै जीवन उड़ा के राखि दै छै नहि ओरियली एखन तक ले ने जो घर दुआर सबटा उठा कऽ अरे बाउ की करबही कहै छलहुँ भए गेलौ मेजबान तहिना गलतिया दरुपिया जो कुछ दै छियै बेच बिकन कऽ जा दे जा दे जा दे ओ चीज ना हमरा दिअ दै दै लए दो। ओ हमरे घरमे कथी लए कुफातर उठबै छी ले दो खटै बखत मे एकटा ओतऽ तकिया लगा के सुतल छै हँ। एकटा कान पर बेन देने घुरैत रहै छै खटै छै हमरा आरके दुनू प्राणी रहने बने तऽ आ या ई ई तरकारी हम भनसा करे ले लाबना छै अपना खाइ ला आ कब खेतै ई दऽ देतै बेटी के उठा के तऽ कथी खेतै माटि हँ, कनिया अपना पता की छोड़ि दियौ ने। नहि देबै नहि देबै किछो नहि देबै हम एकटा सुइया सामान नहि देबै ओ सब कमबै छै तऽ बजतौ ने छोड़ि ने दियौ नहि बजू ने। आबू एक दिन छ नहि, नहि। साइड रहै दाइ तऽ ओहि आड़ि पर खोलि देलियै अपने के बचलै तऽ खरेड़ के राखना छियै ओकरे दऽ देबै तऽ कथी खेबै सब दिन तऽ अपने होते खेलिए एक दिन वो हो हाँ तऽ एक दिन की ठीके कहियै करतै बाबू। सुइया डोरा लऽ के बुढ़ा बुढ़िया मुँह सी लेतै नहि खेतै हाँ बाबुओ ठीके कहै छै यहाँ नहि बुझै छी बुझै छै बौआ बात बुझू ने ठीके कहै छियै जा दियौ की करबै तऽ यहाँ आरके 10 दिना खाना बंद बंद कर दे घर में नहीं खेबै ठीके कहै छौ माय गे तोरो के इधर आदमी तऽ 10 दिना बंद भए जेतौ तब केना करबै अरे तू तऽ तेहन ने भेल जाइ छी ने देखते देखते देखी ना बुढ़ा के सास पुतोह में झगड़ा आ तू बीच में बंधल छी लबड़ा सब नीके तहू माय नीके अहूँ नीके कहैया बुढ़बो नीके तब ककरा कहबो बेजा के काटे वाला छी अंगुरी काटे छी अपने घाई काटे छी अपने घाई काटे छी अपने काटबे घाई। न करबै नहीं काटू देबे नहीं करते बेटी के झगड़ा नहि देतै छोड़ि दे अथी नहि देबै रे दिअ दे दिअ दिअ छोड़ि दियौ कथी देबै देबै ने तऽ की करबै वाह, वाह। ओकरे लाभ की छियै चीज खा ओ सब किछु फेंक देबै गे, माय नहि बुझै छी रह ने चीत भरि दै छै यहाँ नहि बुझै छियै ओकरा ने दही नहि ने कर देबै नहि दह कहना एगो हम सैटी उछाल देबै नहि देबै नहि किछो उछाल देबै सब किछन मैं नहीं बुझै छी तू छोड़ तक हाँ, ले तू सारा। जाओ छोड़ दी बाबू तू नहीं बुझै छी छोड़ ओकरा घरमे राख रह हम राख दै छी दस हम अपने राखबै। घर में करै छी अहाँ के नहि बुझबे ने करै छी अहाँ के बड़ो से लड़ाई करै छी चलू देबै 10 दिन खेतै छौड़ी हाँ, केना केना करै छै आ एहि घरमे कथी खेबै कोइ घरमे खेनाइ नहीं रुका करै की दही। जा न दियौ ए, कन्ने। आओ। एक शेर जा ओते जबरदस्त रे ओते जबरदस्त को रह न, घर पे भी रह। केना केना करै बेसी चलि गेलो माय के रह रे गुदा नै छौ बो बो गुदा नै छौ बुझै छी कुछो की भऽ गेल नहि योरा देबै। योरा की सकबै ससा अथी दे अरे कोठी डर लागै ई दए दियौ ने एकटा एकटा दए दियौ एकटा ओकर नहीं देबै, नहीं लेबै ओकरा डरसँ। एगे तोरो के तऽ तते हल्ला करै छी ने गे, दिमाग खराब कए के राखि दै छी। अरे हमरे आर के दिमाग खराब करै छै। कोई नहि बुझै छी तोरो के। अरे हटे हमरा देखै जखनी हम देखै सब चीज छीट देबै घरमे। धान ककरो फाँट करै दै छी कोई तोरो के। नहि, एको दिन फाट करै छै, तोरा बहु ने फाटल लगबै छौ। आँय? अरे तोरा सने बेटा जे ओहो रहितियै, आइ ये हम जे बेटी के उठा उठा के घर में सामान देबै ना तो बुढ़बा बुढ़िया से हम अलगे रहबै, अलगे खटबै, अलगे करबै, अलगे खेबै। बाबू हो ठीके कहै छौ बाबू, करे बगल में छोड़ी एको दिना नहि आबै छौ एहिठिना, बैठल रहै हम छौ। से नहि ने कहै छियौ। रे, आ तोरे सब दिन जकाँ एकरा दै छियै रे, सब दिन दै छियै। हाँ, सुन दुइये ना। महीना के जे बोरा के बोरा जे पुगाबै छियै से कथी? अतऽ कथी 10 लाख टका छै एकदम बैंक में राखल जे उठा उठा के हाँ, खेबै। चलै छै रे, अरे हमरा तऽ ई लगै छै कतौ से नटीन ओते खूब भए गेलै। हाँ, सुपत गप कहने से नटीन होइ छै, सुपत गप कहने से नटीन। ठीक है, यहाँ बेसी नहि बजू, लोक कहतै नटीन भए गेल छै। बात हाँ, नहि हम बुझै। नटीने छियै, अपन राजपाट पर हमे नटीने की रहब। कहलियौ जे जेना तू बेटा भए गेलही आ ओहो बेटे रहितियै तऽ अखन दू ठिना फाटलै। दिया पड़तियै ने फाँट। तऽ एहि घर में ओ कमा के लाबतियै ना तऽ ओहो खेतियै। की वो तऽ ठीके कहै छै। सबके दिमाग चलै हम तू कमबै छियै ने सब माय पुतर मिल कऽ। कते समय पुतै कमबै छै बेटिया के उसारे लए देल, ओकर ओकरा चैन छै ना, बेटा छै ना, घरवाला साउस जो ससुर ने छै। सकै नहि छी ने। ठीके कहै छै, ओकर साउस ससुर नहि छै। देखू, बुढ़बा झगड़ा लगबैया, साउस देखू। ससुर नहि छै ओकरा कमेना। हाँ। ससुर बेमार छै, नहि ठीके चला बेमार छै ओकरा, सकै, नहि कहै छै छियौ ने। कतौ गेल छै ओकरा घर पर। एकटा काम करू ना, बहिन के उठा के ओतै लाबि लिअ, ओतऽ काम करतै। देखी तऽ रहतै एहिठिना खाना। नहि रहतै तऽ नहि देबै एकोटा चीज अहाँ। बस ठीके कहै छै। लेबै, हम लेबै बोरा। जबरदस्ती चलै छै। लड़ाइ एकटा काम करतौ। करू, सब किछु फाटू, हम अलगे रहबै। हम आब ले कह तऽ दुइएटा बेटा पुतोह मे तू फाँट करबी? नहि करबै रे, दे हाँ, तऽ नहि देबै, समाज नहि देबै। अस्थिर भए एबरी पाली दए दियौ तब। नहि, एको दिन दुइये दुइये महीना पर पुगाबै छै बेटी के सामान घर में से देखै छियै लए गेल। एकदम से बिलटा देने छै घर के। एबरी तऽ अंतिम हेतौ, एकर बाद नहि जाय हेतै, हेतै। दए दियौ। ए, आ फेर अंतिम के बाद हम एकटा नहि देबै, खुद्दी नहि ठीके कहै छै देबै। बाबू, नजर फटि गेलै ओकर। नहि देबै आब, अपने जबरदस्त पहुँचनी जाइत रहलै रे। एके तोरो को नजर से बाहर काम करै छै, बुझै नहि छी तोरो के। ओ 6000 तीन तीन प्राणी के जे पूरा नहि छौ तऽ इएह सब ए, जते बुढ़ा उठै छै सब ओकरे सही छओ आबै छै, हजार तोह टका लगाबै रखने छै। छियै तै ने। तू ककरो तोह लगबै छी ओतऽ, ओ छोड़ी के करती रुइया नहि सिहरै छै। सिहरै छै की गौ? लाज हेबे नहि करै छै ओतऽ, नाचू, ओतऽ कमे लगा खाइ। तोड़ कऽ लहत देखी हमरा बेटी सासर बात करी गारि दै छौ, अखनी अखन गारि दे दिया। बे तोरा मुँह ओकरा मुँह पर नहि ने कहै छै। नहि तऽ ओकरा मुँह पर कहै ओकरा छै हमर ने बेटी रे। छै तऽ हमरा लगतै ने रे। हमरो छोड़ दियौ, कहा कहीं नहि करू, छोड़ दियौ, छोड़ नहि तब छोड़ दियौ, कहा कहीं नहि नहि। ओहि के माँ से आधा कर दिया आ ओ अपन भाग खाओ। हाँ, हाँ, तू हमर फटीदार हिस्सेदार नहि छी, साफे बात की है। बाबू छोड़ न दै, तोरो को नहि बुझै छी, छोड़ न दै। आइ जेबै तऽ जेबै, लए कऽ जेबै हम। ई लबड़ा बुझै छै भला बेसी। मना। कहि दे। ना, अथी आ कहै छियौ, अले कहि दे की कहि। बाबू गो हटि नहि हाँ। अथी हे यहाँ जाओ घर। यहाँ जाओ घर कमबै ला रग सामान छेबे नहि करै छै बुढ़बा बुढ़िया के, एकदम से बेटी के उसारि उसारि के तोह लगबै छै, जेना देह में घुनाठी पकड़ लेने छै, करे वक्त में घुनाठी पकड़ल रहै छै आ बेटी के 6 महीना पर 2 महीना पर बोरा के बोरा उठा के दै छै। मारि कऽ कहि सुता गेल। देबो हम। ए, चुप रह, तू नहि बुझै। बोलतै ने तऽ एकरा ठोठे दे कई बाजी अरे नहि देबै। कते मुँह फाजिल करै छौ। ए, चुप रह गे, तोरा के बुझ पर छै, मार उठेबही आब अंगना मे। हटा दे रे। बुढ़वा हाँ। देखी तऽ सन की देखी तऽ। नहि तऽ तोहर बोहिया ना चढ़ि कऽ गप कर। इएह लाठी के मुँह में हुराइट देबै ना तऽ बुढ़ारी एकदम से दबाइ देबै। चुप बच्चा, रोनो एहन बात नहि बजै छियै। एको पीछा ओकरा बाजै के मुँह में ठेकान छै, बाजै के मुँह में तमीज। तोरा सना रे पुतोह छै। कोना कथी ला लाठी तू चमकाबै छी? मारि नहि हम देलियौ से हट। हे तेरी में करै छै, कहै छै केना कराई न। दे ने, एक बेर दियौ दही ने, हमरा डर हेतै। एकरा मारतै तऽ अखन से हम देखा दै छियै, इएह ओना बुढ़िया के भेज घुटा के देखा दै छियै। पीढ़िया नहि ने उठाओ। पीढ़िया की नहि कहतै? बूढ़ भऽ गेल छै, लाज शरम छै एकरा? चले नहि लाज शरम छै नहि करै हम छै। सुता देबो। निर्लज आ बुढ़बा कहीं नहि, गई चुप तऽ। ई की एखन हम छौड़ा कमबै बेरमे, कमबै बेरमे डार नहि लिबै छै अखनी। एकरा देखै ने हने, कमबै बेरमे बहुत डर खसल खूब रहै छै। भैया कोच के सब लाठी नहि। तोरे कारण तू मार मार करै छियै ना, मार करै छियै, कहै छै सन सन करै छै, चल। जदि तोरा सब तोरा तू तोरा बीच में रहै हुए अभी बुढ़बा लाठी लगा छुबै छै एकदम से। हुए छौ तोरा। यहाँ नहि बुझै छियै, यहाँ बजैत रहै छै कुछो कुछो, तब बुढ़बा ओना ओना करै छै। मारब हम एक दिन। मार एक घुट्ठी टांग झाड़ि दियौ मारि। हां, तोरा छोड़ब, पूजा करब। चिन्है छी तू? पूजा करब। बोलो तऽ मुँह लगबै छी ना? चिन्है छी तू बपैया के? हमर छै कोनो वैल्यू की नहि छै? से सब किछो नहि छै। तो हमर वैल्यू हमर छै कि नहि छै? देखी ने, देखी ने। लपट लपट कर। तू करै छी खाली। लपट। यो तहिना भेल चलि जाइ छै। लपट लपट। हमर तऽ सबके वैल्यू नहि छै अंगनामे। कहू ए, कहू लगे छी छी। तू हम टोकना छियै ना हाँ। हाँ? हेलो तू न मरद न मौगी बिचला जे है छै न बैल गोबना से छी की करियै ओकरा है खून के धार बहा देबै तब मरब चल मौगी भेटतै ने यार मौगी भेट गेलै ए, जन्मे ना छै देह में ताहि दुआरे बैल गोबना छै जन्मे ना छै देह ले तोड़ के खो के मारि कर छोड़ दे मार दो छोड़ दे एखन घर में से एकटा चीज चीजा छोड़बै तऽ नीचा से ऊपर तलक हम दुनू टा के देखबै घर में ढोक के ने हम तोरा ससर देलियो रंगखलवा नहि छियै टांग पकड़ के सौंसे अंगना में दुनू टा के छिचकी दे तऽ फेर कथी ले नहि तऽ पूरा सब एखन हुराइ छै पूरा सब सब फिरिया देबै तऽ टांग के पाठाइ देबै हम फूस देलियो आबो मुँह मुँह से से बंद फेर करै छै। मुँह के बंद करै छै तहन दो ने एकटा चीजा बेटी के तब हमको देखा दै छै एकरा बाप रे कथिया बना एकर बाप के छियै हँ, छियै एकर बाप के छियै एकर बाप के छेड़ा के एहिठिना पसर गेली एकरे के बेलहा खाइ छियै अपन घर वाला के बच्चे के नहि बंद करै छै एक बेर नहि एकरा डर बाल बच्चा आदमी छै देने छै हमर बाप। तोहर 2 मिनट में कंट्रोल दू कए देबो मिनट में एकरो हम 2 मिनट में बंद नहि छी तू फेर एको बेर मुँह बंद मुर्गा नहि नहि, डर होइ छौ कते अथी भेल छै छोड़ि देबो एखन नहि, एकरा छोड़ के लिए छोड़ के कहियो नहि मानै छी ना हाँ? कथी ले यहाँ ध्यान छियै यहाँ से कहू मार तऽ करे छोड़ कतऽ गेल छली मार गेल छली मारि खाइ छी मारि खाइ छी कतऽ गेल रही नीक लगै छौ ने सबके कतऽ नीक लगै छौ ने कतऽ गेल रही तू अपन लए कऽ मरि नहि जो बाप रे कहलियै चल जेबै तऽ अंगना मे लड़ाइ बड़ भए जेतै जो हमरा बहु नहि छलै रे हम लोग गाम मे नहि छै फट्टे हुराइ देबो हम केना से ने तोरा सामने मे हुरा दै छै, तोरा नीक लगै छौ साँझ जादा कोनो सब लेबै चल नीक होइ छौ ने बाप रे बाप मैं एकटा गप कहि दै छी माय बाप के समझा दियौ एहि घर में से एक खुद्दी आबो ओकरा देलकै ने तऽ हम की करै छियै बुझलियै एक खुद्दी ने जा देबै हमे दुईटा लइए जतियै कोबी पर कोबी तऽ की ए, अथी जका जे मामा बहिन जका जे पाठ खेल रहा ना हमरा लगमे तऽ सब करम तोरे करे ओ छोड़ी तऽ हमरे बहिन छियै ना तऽ बहिन के उठा के लाब गो तखन तो कहलियै ने बहिन के उठा के लाब घर में खटतै अतै खेतै अतै रहतै ओतऽ ओकर पेट नहि भरै छै तऽ उसार गद पिया भंग पिया भए गेलै मेजबान हमर जाके घर बहिन के निगाह कर दिहे आब जो दुईटा तीनटा धिया पुता छै केना के निगाह हेतै या सबटा अंगना में बाप रे बाप काँव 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 करे।